हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हम एक बात एक बेर आओर बाजने छलहुँ हेँ कि हमरा लोकनि कोना कऽ प्रभु यीशु मसीहमे एक भऽ सकैत छी। एहि बातके प्रमाण आजुक जिनगी अछि। हम एक ठाम गेल छलहुँ हेँ आ एहि बातके देखने छलहुँ हेँ कि लोक कतहु कतहुसँ आबैत छथि। आन ठामसँ बहुत लोक आयल छलाह जे अपना गामक लोक, अपना देशक लोक नहि रहथि। मुदा हुनका अन्दरमे हम ई बातक देखलियनि कि बहुत नीक रीतिसँ एक दोसर गोटेसँ ओ मिलैत छलखिन आ सबके भय कहैत छलखिन आ हृदयसँ भय कहैत छलखिन। एहि बातसँ प्रमाणित भऽ जाइत अछि कि हमरा सब आब प्रभु यीशु मसीहमे एक छी। एहि बातक अनुभूति पहिने जहन हमरा लोकनि मसीहके नहि जानैत छलहुँ हेँ, यीशु मसीहके नहि जानैत छलहुँ हेँ, ओहि कालमे एहि तरहक भाव, एहि तरहक भावना, एहि तरहक विचार हमरा सभक जिनगीमे नहि छल। हम जानैत छी ई बात अहूँमे पहिने नहि हैत। जहियासँ अहाँ प्रभुके जानलहुँ तहियासँ ई प्रेम अहाँके जिनगीमे प्रस्फुटित भऽ गेल, अर्थात एहि तरहक एकटा इजोत अहाँके जिनगीमे आबि गेल। यह थिक अन्हारसँ इजोतमे आबैके कथा। प्रभु यीशु मसीहके कारणे हमरा सब अन्हारसँ इजोतमे आबि गेलहुँ हेँ। संत पौलुस एहिठाम बाजैत छथिन, आब अहाँ मसीहमे एक छी आ हमरा सब गोटे एक छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह समस्त ओहि बातक लेल हमरा सब गोटेक सन्मुखमे ठाढ़ छथि जाहि बातक आवश्यकता हमरा सब गोटेक जिनगीक लेल बड़ जरूरी अछि। मान लियौ पवित्र पोथीमे लिखल गेल अछि, ओतऽ बतौने छथिन, हम नहि अपना दिससँ कहै छी, प्रभुक वचन कहैत अछि कि जतेक बातक अहाँके जरूरत अछि ओहि सबटा जरूरतके प्रभु यीशु मसीहक भण्डारसँ हम अहाँके लेल पूर्ण कऽ देब। एक बेर हम आओर एहि बातके बाजने छलहुँ हेँ, एहि दुआरे बाजने छलहुँ हेँ कि हमरा सब गोटे सब दिन हर दिन जहन भिनसरमे उठैत छी एके बातक चिन्ता करैत छी कि आजुक दिन की कमायब, कतऽ जायब, आजुक दिन की की काज करब कि किछु फायदा हमरा भऽ जायत। हमरा सब गोटे फायदाके लेल लोग रोज भिनसरमे उठैत छी आ एहि बातके प्रयास करैत छी कि आजुक दिन किछु विशेष कऽ पाबी जाहिसँ हमरा सब गोटेके कमौनी बढ़ि जाय। सब गोटे चाहैत छथि कि हमर कमौनी बढ़ैक। एहिमे कोनो दुविधाके गप नहि, एहिमे कोनो बुरा बात सेहो नहि, दोसर गपमे ई कोनो खराब गप सेहो नहि थिक। सब गोटे चाहैत छथि कि हमर कमौनी बढ़ैक। अहूँ जँ चाहैत छी तऽ अहाँ कोनो पाप नहि कऽ रहलहुँ हेँ वा हम कोनो पाप नहि कऽ रहलहुँ हेँ। मुदा पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जँ अहाँ परमेश्वरक काज हुनक विश्वासक अनुसार अपन जिनगीसँ कऽ रहल छी, हुनक कथनानुसार कऽ रहल छी, तऽ हम निश्चित रूपेण जानैत छी कि परमेश्वर पिताके महान काज अहाँके जिनगीमे होइत रहत आ पिताके ओहि काजमे अहूँ भागीदारी भऽ जायब। एहिठाम प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँ महानताके साथ आगाँ बढ़ी। एहिठाम संत पौलुस इफिसियोके कलीसियाके एहि बातक बताबैत छथि। तकरा बाद एहिठाम संत पौलुस इफिसियो कलीसिया तकर दोसर अध्याय 11 पदसँ लऽ कऽ 15 पदमे एहि बातक अहाँ देखैत छी। दोसर गपमे इफिसियोक पत्री तकर दोसर अध्याय 11 पदसँ लऽ कऽ 15 पदमे अहाँ एहि बातक देखैत छी, जाहि बातक संत पौलुस इफिसियो के कलीसियाके सिखाबैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस इफिसियो के कलीसिया के शिक्षा दऽ रहल छथि, बता रहल छथि कि हमरा सब कोना कऽ मसीहमे एक छी आ कोना कऽ हमरा लोकनि मसीहमे एक रहब। एहिठाम ओ बताओल गेल अछि कि जँ केओ प्रभु यीशु मसीहमे आबि गेल छथि आ कमजोर भऽ रहल छथि तऽ हुनका लेल प्रार्थना करू, हुनक भर्त्सना नहि करू, हुनक शिकायत नहि करू, आ मुदा शिकायतसँ पहिने ई नीक हैत कि हुनका लेल अहाँ प्रार्थना करू। शिकायत करैके बात अपन जिनगीसँ हटा दियौ। हमरा लोकनि जहन केकरो देखैत छियनि कि ओ नीक काज नहि कऽ रहल छथि वा हुनकासँ गलती भऽ रहल छथि तऽ हम हुनक शिकायत केनाइ शुरू कऽ दैत छियनि। मुदा काज ई अछि कि ओकर शिकायत नहि करी, मुदा तकरा बदलामे हुनका लेल प्रार्थना करिए, जाहिसँ हमर प्रार्थनाक द्वारा हुनका जिनगीमे बहुत प्रकारके परिवर्तन चलि आबैक। जहन परिवर्तन चलि औतैक तकरा बाद अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम संत पौलुस एहि बातक बड्ड विनम्रताके साथ अहाँक वा हमरा सिखा रहल छथि। इफिसियोके कलीसियाके सिखाबैत संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथि कि कोना कऽ हमरा सब मसीहमे एक छी वा कोना कऽ हमरा सब मसीहमे एक बनि कऽ एहि धरती पर रहि सकैत छी। अर्थात स्वर्गीय बातक नमूनाक हमरा लोकनि एहिठाम एहि धरती पर पूर्ण करऽ पड़त। जँ एहि बातक पूर्णता कहाँ देखैत छी तहन अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ। संत पौलुस चाहै छथिन कि अहाँ जेना एहिठाम आनन्दित छी वही तरह ओतौ अहाँ आनन्दित भऽ सकलहुँ हेँ। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँक आनन्द प्रभुमे पूरा भऽ जाय। प्रभु यीशु मसीह कहलखिन कि हम एहि दुआरे एहिठाम अयलहुँ हेँ कि अहाँक आनन्द पूर्ण भऽ जाय। एकठाम प्रभु यीशु मसीह और पवित्र पोथीमे बाजैत छथि कि हम एहि द्वारा अयलहुँ हेँ कि अहाँके जीवन भेटैक आ बहुतायत के जीवन भेटैक। प्रभु यीशु मसीह अहाँक बा हमरा बा सब गोटेके जतेक लोग हुनका ऊपर विश्वास राखैत छनि बहुतायत के जिंदगी देबाक लेल आयल छथिन। ओ ई नहि चाहैत छथिन कि अहाँके जिंदगी कम भऽ जाय, अहाँके जिंदगीमे किछु एहन कमी घटी भऽ जाय जाहि कारणे अहाँ फसल रहू। प्रभु चाहैत छथि कि अहाँ फँसि कऽ अपन जिंदगी नहि बिताउ, मुदा सम्पूर्णताके साथ प्रभु यीशु मसीहके संगे अहाँ चलैत रहू। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी। मसीह यीशुके प्रेम अहाँके जिंदगीमे बनल रहैक।